मिथिलावासीके हमर प्रणाम। पेज फ्रॉम मिथिला में सबके स्वागत है। और अखन तो उठलिए है, मतलब 10 मिनट भेलिए ब्रश केलहुँ हैं। और एतऽ के ठंडा जे छै आइके अजीब ठंडा छै, बहुत ज़्यादा ठंडा छै। मतलब बिहारसँ बहुत कम ठंडा इम्हर पड़ै छै। मतलब दिसंबरमे हमरा सबके पता नहि चललै कि ठंडा छै। और 2-3 दिनसँ जे ठंडा पड़ि रहल छै, बहुत ज़्यादा ठंडा पड़ि रहल छै। चलू अहाँ सबके ठंडा देखबै छी। एतऽके धोनि लागल छै, पूरा एकदम सर्द छै। तऽ चलू देखबै छी पहिले। आबि गेलै तऽ नास्ता कऽ लै छी पहिले। तऽ चलू नास्ता करै छी, ओकर बाद किछु काज छै से काज करबै। ओहि टाइममे ब्लॉग नहि बनायब हम काज टाइममे, कियाकि काज किछु पर्सनल छै। ताहिके बाद हम फेर अहाँके आगाके ब्लॉग कंटिन्यू करब। तऽ चलू शाम भऽ गेल छै, लगभग 5 साढ़े 5 बाजि रहल हेतै। तऽ किछु नाश्तो भऽ जाए, कियाकि भरि दिन सुबहमे खाना नाश्ता केलियै, ताहिके बाद फेर 12-1 बजे खाना खेने रहियै, तऽ भूखो लागि गेल रहै। तऽ सोचलियै पोहा आनि लै छी, पोहा खा लेबै नाश्तामे। तऽ देखबै छी पोहा कतेक मस्त छै, देखियौ कतेक यमी लागि रहल छै। लेकिन ओतेक हमरा पसन्द नहि यऽ, लेकिन की करबै, खाय तऽ पड़तै। तऽ ब्लॉगके करै छी एते एंड। तऽ अहाँ सब जुड़ल रहू, सपोर्ट करू हमरा। और चलू तऽ ठीक छै, बाय बाय।